नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। कृष्ण जन्माष्टमी धूमधाम के संग मनाओल जा रहल। यातायात व्यवसायी आ सरकार बीचक वार्ता असफल। संविधान सभा के पुनर्स्थापन गतिरोध अंतक सर्वमान्य विकल्प रहल उपराष्ट्रपति झा के कहब। एकल जातीय संघीयता महेन्द्र पथ रहल एमाले सचिव पोखरेलक कहब। आ थारू राष्ट्रीय मुक्ति मोर्चाक राष्ट्रीय जमघट शुरू। भगवान श्री कृष्णक जन्मोत्सव विभिन्न कार्यक्रम करैत मनाओल जा रहल अछि। जनकपुरक कृष्ण मंदिर में आइ भोरे से श्रद्धालु सबके भक्तजन सबके दर्शन करऽ के लेल भीड़ लागल छल तऽ एखनो भीड़ ओतबे देखल जा रहल अछि। तहिना जनकपुरक स्टेशन चौक में प्रत्येक बस जकाँ अहू बेर भगवान कृष्ण के प्रतिमा राखि कऽ श्री कृष्ण जन्माष्टमी मनाओल जा रहल अछि। एखन दर्शनार्थी सबके जनकपुरक स्टेशन चौक में अत्याधिक भीड़भाड़ देखल गेल अछि। दर्शनार्थी सबके मद्देनजर करैत जनकपुरक स्टेशन चौक पर स्टेशन एरिया युवा क्लब द्वारा विभिन्न किसिमक स्वयंसेवक सब खटाओल गेल अछि। ज्ञान योग, कर्म योग, भक्ति योग, प्रेरणा भगवान श्री कृष्ण के जन्म द्वापर युग में हर्ष योग भादव कृष्ण अष्टमी के मध्य राति में रोहिणी नक्षत्र में देवकी के गर्भ से भेल रहनि। हिनक जन्मोत्सव मनाओल सँ अर्थ, धर्म, मोक्ष, काम चारू पुरुषार्थार्थ के प्राप्ति होइत छैक। भगवान श्री कृष्णक जन्म के प्राप्त भेने श्री कृष्ण जन्माष्टमी मनाबऽ के प्रचलन रहल अछि। एहि बीच महोत्तरी के सुगा, जलेश्वर सहितक स्थान में सेहो श्री कृष्ण जन्माष्टमी भव्य रूप सँ मनाओल जा रहल अछि। महोत्तरी के सुगा में गौवा सब करीब 50 वर्ष पहिने सँ श्री कृष्ण जन्माष्टमी मनबैत आयल अछि। एहि अवसर में 3 दिन धरि विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम के सेहो आयोजना कयल गेल ओतुका स्थानीयवासी सब जानकारी देने छथि। यातायात व्यवसायी सभक मांग के संबंध में विमर्श कर बैसल सरकार संगक वार्ता असफल भेल अछि। अपन मांगक संबंध में सरकार गंभीर नहि रहल व्यापारी सब आरोप लगौने छथि। सिंहदरबार में भेल वार्ता में व्यापारी सब वार्ता में सहभागी सरकारक प्रतिनिधि संगक समक्ष अपन मांग रखने छल। ट्रैफिक पुलिस 1000 धरि जरिमाना कर पाबऽ के मांग फिर्ता कराबऽ सरकारी प्रतिनिधि तैयार नहि भेला बाद वार्ता स्थगित भेल छल। पुरान समझौता सबके कार्यान्वयन के लेल दबाव देबाक के उद्देश्य सँ यातायात व्यवसायी सब आह्वान केने चक्का जामक कारणे देशभरि के जनजीवन आइ प्रभावित रहल। सार्वजनिक सवारी साधन सब चलऽ नहि सकला सँ जनजीवन प्रभावित बनल। यातायात व्यवसायी सब हटले यातायात मंत्रालय गठन करऽ के, यातायात क्षेत्र के उद्योग जेहन मान्यता देबऽ के, ट्रैफिक पुलिस के देल गेल विशेष अधिकार खारिज करे के, ट्रैफिक जरिमाना के सरकार द्वारा देल जाय वाला रकम संबंधी निर्णय खारिज करऽ के, यातायात क्षेत्र में सामाजिक सुरक्षा कायम करऽ के सहितक मांग आगू घुसकौने अछि। एहि बीच यातायात व्यवसायी आ सरकार बीचक आइ भऽ रहल वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भेल छल। एम्हर जनकपुरक भिठामोड़ सड़क खंड आंशिक रूप सँ सुचारू रहल अछि। नियमित रूपेण गाड़ी नहि चललाक बादो आंशिक रूपेण आइ गाड़ी सब चलल छल। तहिना यातायात व्यवसायी सभक बंदक आह्वान के कारणे सरलाही के तरकारी खेती कर रहल किसान सब मार पड़ल छल। यातायात बंदक कारणे लाखों के तरकारी नाश भऽ रहल अछि, ओ सब बतौने अछि। किसान सब बंद फिरता के मांग करैत नाराबाजी समेत केने छल। उपराष्ट्रपति परमानंद झा संविधान सभा के पुनर्स्थापन क कऽ खोजल जायवाला निकास एखन के राजनीतिक गतिरोध अंतक सर्वमान्य विकल्प हैत बतौने छथि। रिपोर्टर्स क्लब दल सब सहमति आ गतिरोध अंत्य क निकास खोज दबाव देबऽ के उद्देश्य से शुरू कयने अभियान अंतर्गत गेल पत्रकार सब संघक टोली संग बातचीत करैत उपराष्ट्रपति झा प्रमुख दल सब बीच सहमति क कऽ अंतिम संविधान के संविधान सभा सँ संशोधन क गतिरोध निकासक बाट खोलनाइ सबसँ नीक धारणा रखने छलथि। नयाँ चुनाव मे जाय के लेल समेत संविधान सभा पुनर्स्थापन करऽ पड़ऽ के बाध्यता रहल उपराष्ट्रपति झा के कहब छलनि। देश के निकास देबऽ के काज दल सभक मात्र कऽ सकलाक कारणे राष्ट्रपति आ उपराष्ट्रपति के वर केनाइ कोनो अर्थ नहि रहल हुनक कहब छलनि। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल एकल जातीय संहिता महेन्द्र पत्र अहल बतौने छथि। राजा महेन्द्र एक जाति एक देश के नीति के आधार पर राज्य अगाडि बढ़ला पर सबके स्वीकार होब नहि सकत के अवस्था में फेर एकल जातीय संहिता के बात केनाइ अतिवादी विचार मात्र रहल पोखरेल के धारणा छलनि। आइ नवलपरासी के कावासुती में बृहस्पतिवारी नवलपरासी आयोजना केने पत्रकार सम्मेलन में सचिव पोखरेल एकल जातीय आधार पर कयल जायवाला संघीय संरचना नेकपा एमाले के कोनो भी हालत में स्वीकार नहि हत बतौने छथि। नेपाली समाजक विशेषता के आधार पर बहुजातीय पहिचान में आधारित संहिता देशक लेल उपयुक्त हैत बतबैत एमाले सचिव पोखरेल एहि के लेल एमाले प्रयास कऽ रहल बतौने छलखिन। रोहतक रकपुर गाविस में रहल वर्षों के पुरान शिव मंदिर के मूर्ति भीतर राइत बीतल चोरी भेल अछि। रंगपुर गाविस के पसवटा टोल में रहल शिवलिंग के मूर्ति चोरी भेल मंदिर के पुजारी जानकारी देने अछि। करीब 25 किलो के 2 फीट मोटाई आ 1.25 फीट लंबाई रहल मूर्ति नीलम पत्थर के रहल इलाका प्रहरी कार्यालय कठरिया जनौलक अछि। मंदिर के पुजारी माधोपुर रहनिहार महेन्द्र दास भोरे उठि कऽ नित्यक्रम करऽ लागल समय मंदिर सँ मूर्ति चोरी भेल छल। मूर्ति चोरी के हल्ला कऽ पुजारी अपने फरार भेलाक बाद घटना रहस्यमय बनल इलाका प्रहरी कार्यालय कटहरी के शोभन विक्रम राणा जानकारी देने छथि। मूर्ति चोर सभक खोजी कार्य एखन भऽ रहल पुलिस जनौलक अछि। न्यायिक पुनर्स्थापना के मांग करैत मुक्त हलिया सब चरणबद्ध आंदोलन शुरू कलक अछि। 11 सूत्रीय मांग रखैत आंदोलन में उतरल मुक्त हलिया सब आई जिला प्रशासन कार्यालय बैतडी आगा धरना देलक अछि। अपना सबक मांग प्रति सरकार एखनो उदासीन रहल मुक्त हलिया सबक आरोप छलनि। धरना सँ पहिने ओ सब रिले अनशन रिले रैली सेहो निकालने छल। मोहन वैद्य नेतृत्वक नेकपा माओवादी निकट जनवर्गीय संगठन थारू राष्ट्रिय मुक्ति मोर्चाक प्रथम राष्ट्रिय संकट आइ सँ दाङ के घोराही में शुरू भेल अछि। थारू समुदाय के बसोबास रहल तराईक 22टा जिला सँ करीब 250 गोटे थारू कार्यकर्ता सबके जमघट में सहभागिता रहल छल। जमघट के नेकपा माओवादी के सचिव देव प्रसाद गुरूङ उद्घाटन केने छलखिन। उद्घाटन समारोह के संबोधन करैत गुरूङ राष्ट्रिय स्वाधीनता के आंदोलन के राष्ट्रिय आंदोलन के रूप में ल जाय के बतौने छलखिन। राष्ट्रिय स्वाधीनता प्राप्त भेलाक बाद जातीय उत्पीड़न के पड़ल व्यक्ति सबके मुक्ति प्राप्त क सकैया ओ हुनक कहब छलनि। नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली एकीकृत नेकपा माओवादी बनाबऽ चाहने संघीयता पक्षधर सबके मोर्चा सत्ता कब्जा करऽ के उद्देश्य से फेकल गेल एकटा जाल मात्र भेल आरोप लगौने छथि। आइ सर्लाही के हरिवन में युवा संघ नेपाल केने भेटघाट कार्यक्रम में नेता ओली सत्ता कब्जा के उद्देश्य से फेकल गेल बहुतो जाल मध्ये ई पछिलका रूप मात्र भेल दावी केने छथि। तत्कालीन प्रधान सेनापति कटुवाल के हटावा के समय असफल भेल माधव नेपाल प्रधानमंत्री भेल समय कयल गेल विद्रोह निष्कर्ष विहीन भेल बात समय उल्लेख करैत एखन देश के जातीय दलदल में फंसाबि कऽ माओवादी सत्ता कब्जा करऽ के नयाँ नारा आनने ओली के उल्लेख केने छलथि। संविधानक विषय में केकरो असमंजस में नहि पड़ऽ ओली सब संग आग्रह केने छलखिन। ओली जातीय समानता सामाजिक न्याय अवसर में पहुंचनाइ आवश्यक रहल आ ओ काज नेकपा एमाले मात्र कऽ सकत बतौने छलखिन। भारतीय वैज्ञानिक अशोक सेन के 30 लाख डॉलर लगभग नेपाली 24 करोड़ रुपैया राशि के इनाम भेटल छनि। इलाहाबाद जेहन शांत शहर के रहवाला सेन जे एकटा प्रयोगशाला में काज कर रहल छथि आ हुनका जानवाला कमे लोग छथि। दुनिया के सबसँ पैघ रकम वाला फंडामेंटल फिजिक्स प्राइज हुनका देल गेल छनि। रूसक व्यापारी यूरी मिलनार द्वारा शुरू कयल गेल रूसी नोबेल पुरस्कार ई पुरस्कार आरो 8 गोटे के दऽ चुकल छनि। सेन रूसी आ अमेरिका वैज्ञानिक के सूची में पहिल भारतीय व्यक्ति छथि। पछिलका 2 दशक में सेन भौतिक विज्ञान के एसोटेरिक शाखा में स्टरिंग थ्योरी ऊपर काज करैत आबि रहल छथि। ई गणितक कठिन सिद्धांत अछि जे सृष्टि के संपूर्ण द्रव्य आ ऊर्जा के समझाओत आशा कयल जा रहल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। कृष्ण जन्माष्टमी आई धूमधाम के संग मनाओल जा रहल। यातायात व्यवसायी आ सरकार बीचक वार्ता असफल। संविधान सभा के पुनर्स्थापन गतिरोध अंत्यक सर्वमान्य विकल्प रहल उपराष्ट्रपति झा के कहब। एकल जातीय संहिता महेन्द्र पथ रहल एमाले सचिव पोखरेलक कहब। आ थारू राष्ट्रिय मुक्ति मोर्चाक राष्ट्रिय जमघट शुरू। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित हेबेटा करब। ताधरिक लेल सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जय श्री कृष्ण। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? सतगर सुनु आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी एफएम सदखन अही सबके अछि, मन माटी अपन बात अही सँ सुनु।